वक्रतुंड महाकाय सूर्यकोट समप्रभ निर्विघ्नम कुरु मे देव सर्वकार्य सर्वदा। अपार हर्षक संग विदित कऽ रहल छी, हम हरिपुर बक्सी टोल गाँवमे उपस्थित छी। तऽ देखाबी जे हमर गाँवमे माँ जगत जननी जगदम्बा के ई 62म वर्ष हर्षोल्लासक संग माँ दुर्गा के पूजा सम्पूर्ण प्राणी मात्र के मंगल कामना के लेल एतऽ होइत छनि। तऽ सब गोटे के हकार दऽ रहल छी। श्री श्री 108 दुर्गा पूजा समिति हरपुर बक्सी टोल के द्वारा अपने समस्त जतऽ तक ई आवाज पहुँचे, सब गोटे से आग्रह निवेदन, आओ माता रानी के दर्शन प्राप्त करी और आशीर्वाद प्राप्त करी। ई जगदम्बा दरबार में ई पूजा 62 वर्ष से चलि रहल है। एहि बेर 62म वर्ष भऽ रहल छनि। बता दी, जखन सब देवी देवता पर संकट एलनि तऽ माता जगत जननी के प्राकट्य भेल छनि। सब भगवान के अस्त्र शस्त्र हुनक शक्तिसँ ई दुर्गा के मने जे छै से प्राकट्य भेल छनि। अग्निसँ उत्पन्न भेल छथि दुर्गा और केहनो दुख के क्षण में हेर लै छथिन, तैं हिनकर नाम दुर्गा छनि। तऽ आउ, सब गोटे के हकार दै छी। दुर्गा पूजा समिति हरपुर बक्सी टोल के द्वारा ई आवाज जतऽ तक पहुँचैया, चूँकि सम्पूर्ण प्राणी मात्र के, मनुष्य नहीं, संपूर्ण प्राणी मात्र के मंगल कामना के लेल ई पूजा होइया। मनुष्य नहीं, पूरे प्राणी मात्र, जीव जंतु, गाछ वृक्ष, द्वीप, चूँकि सब जब खुशहाल नहीं रहत तो पूजा के अर्थ सएह छै। नाना नाम गोत्रा नाम नाना नाम जना नाम संपूर्ण ग्राम निवासी नाम च अन्यत्र ग्राम निवासी नाम च, संपूर्ण विश्व के कल्याण के लेल जगत जननी जगदम्बा एतऽ उपस्थित छथि। सब गोटे के हकार, आओ, विशेष जानकारी आगा पुनः देब। जय जगदम्बा, जय माँ भगवती, जय जगत गुरु शंकराचार्य भगवान की जय हो, दुर्गा महारानी की जय हो।